नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। क्षतिपूर्ति के मांग करैत आइ धनुषा के लक्ष्मीनिया में स्थानीय बासिन्दा सब द्वारा चक्का जाम कयल गेल। धनुषा के बाल विकास में अध्यापनरत रहल शिक्षिका सब आंदोलित। हरिद्वार में भेल भागम भाग में 22 गोटे के भेल मृत्यु। समाचार अब विस्तार से। मोटरसाइकिल दुर्घटना में पड़िकऽ मृत्यु भेल आक्रोश में क्षतिपूर्ति के मांग करैत आइ धनुषा के लक्ष्मीनिया बाजार में 3 घंटा चक्का जाम कयल गेल अछि। काल्हि साँझ मोटरसाइकिल के ठोक्कर से लक्ष्मीपुर बगेवा निवासी नारायण सदा के मृत्यु भेल आक्रोश में स्थानीय वासी तथा मृतक के परिवारजन सब आइ उचित क्षतिपूर्ति के मांग करैत जनकपुर ढलकेवर मुख्य सड़क खंड के लक्ष्मीनिया बाजार में चक्का जाम केने छल। आइ भिनसर 7:30 बजे से चक्का जाम केने ओ सब 10 बजे पुलिस के सक्रियता में चक्का जाम खुजल छल। मृतक परिवारजन के उचित क्षतिपूर्ति देवा के आश्वासन के बाद स्थानीय बासिन्दा सब बंद खोलने छल। चक्का जाम के कारण हजारों यात्रु सबके समस्या भोग पड़ल छल। यात्रु सब लक्ष्मीनिया बाजार से पैदल जनकपुर आवा बाध्य भेल छलथि। नेपाल सरकार से स्वीकृति प्राप्त रहल प्रारंभिक बाल विकास कार्यक्रम अंतर्गत धनुषा जिला के विभिन्न विद्यालय में कार्यरत रहल शिक्षिका सब अपन पारिश्रमिक वृद्धि के मांग करैत आंदोलित भेल अछि। बाल विकास कोटा में धनुषा के विभिन्न विद्यालय सब में कार्यरत रहल शिक्षिका सब अपना सबके समय सापेक्ष तलब सुविधा नहीं द रहला से अपना सबक जीवन यापन में समस्या आबि रहल कहैत महगी के ध्यान में राखि कऽ प्राविधिक शिक्षक सरह तलब सुविधा देवा सरकार संग मांग केने अछि। बाल विकास में अध्यापनरत रहल शिक्षिका सब संजू यादव के नेतृत्व में एक तदर्थ समिति गठन कर आज जिला शिक्षा कार्यालय धनुषा मार्फत शिक्षा मंत्रालय प्रधानमंत्री के कार्यालय में ज्ञापन पत्र बुझौने अछि। करीब 0.75 के संख्या में ओ सब जिला शिक्षा कार्यालय धनुषा पहुंच कर ज्ञापन पत्र बुझौलक अछि। पहिल चरण में ज्ञापन पत्र बुझौने ओ सब अपना सबक मांग के बारे में संबंधित निकाय गंभीर नहीं भेला पर कड़ा से कड़ा आंदोलन में जाय के लेल बाध्य हेबाक बतौने अछि। ओ सब 28 गते जानकी मंदिर में पुनः बैसार बैस कऽ आंदोलन बारे में थप विमर्श करत बताओल गेल अछि। रौतहट के पर्यटकीय क्षेत्र नूनथर के विकास में अपने सदैव लागल नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव नेपाल बतौने छथि। नूनथर महोत्सव के उद्घाटन कार्यक्रम में सब राजनीतिक दल, संघ संस्था तथा स्थानीय बासिन्दा सबके सेहो जिला के विकास करम में एकजुट होबय पड़त उनका कथन रहल छलनि। अपने प्रधानमंत्री रहल समय में सेहो नूनथर क्षेत्र में रहल महादेव के मंदिर में 47 लाख रुपया के लागत में 25 फीट के महादेव के मूर्ति स्थापना कर 5 लाख रुपया सेहो नूनथर क्षेत्र विकास समिति के पठौने बतौने छलथि। नेपाल पर्यटन बोर्ड जिला विकास समिति रौतहट, रौतहट उद्योग वाणिज्य संघक सह आयोजक रहल महोत्सव में 1,50,000 दर्शक अवलोकन करत आयोजक के लक्ष्य रहल अछि। महोत्तरी के सदरमुकाम जलेश्वर से आसपास के गाम समेत टेलीफोन संचालन के लेल लगेल तार चोरी भेला बाद ओ गाम संचार संपर्क विहीन भेल अछि। महोत्तरी के सदरमुकाम जलेश्वर के किछु वाडा आ बकरीभाट, मठियानी, भिट्ठा मोड़, खैरा सहितक गाम में लगाबऽ के लेल लगेल तार चोरी भेला बाद एखन पोल सब मात्र बाकी अछि। जलेश्वर से खैरा तथा बकरीभाट धरि के सड़क कात में पोल लगाओल गेल में तार चोरी भेला के बाद 6 महीना बीत चुकल आ 6 महीना से सर्वसाधारण संचार संपर्क विहीन रहला के बादो ओकरा सबक के लेल सरकार वाला सब मौन रहल अछि। महोत्तरी जिला के सरकारी कार्यालय में कार्यालय देने सेवा सुविधा के बारे में सेवाग्राही सबके जानकारी करावा राखल गेल नागरिक वाडा पत्र सेवाग्राही सब नहीं बुझ जका रहला के बादो कार्यालय सब एहि में सुधार कर नहीं सकल अछि। जिला के महत्वपूर्ण कार्यालय सब में नागरिक वाडा पत्र नहीं रहनाइ आ अक्षर सेहो बुझ जका नहीं रहनाइ कार्यालय के लापरवाही भेल स्थानीय अगुआ सबके कहब अछि। जिला प्रशासन कार्यालय, जिला विकास समिति, मालपोत कार्यालय, जिला अदालत सहित के कार्यालय सब में नागरिक वाडा पत्र के बोर्ड मात्र अछि, मुदा अन्य कार्यालय सब में नागरिक वाडा पत्र सेहो नहीं रहल अछि। भ्रष्टाचार विरोधी अभियान नेपाल धनुषा द्वारा जिला विकास समिति के कार्यालय धनुषा में आई सेहो तालाबंदी तथा धरना कार्यक्रम जारी रहल। जीविसा धुनसा में करोड़ों के भेल भ्रष्टाचार के छानबीन कर के माग करैत अभियान रवि दिन से अनिश्चितकालीन तालाबंदी करैत धरना देव लागल अछि। जीविसा धुनसा में धरना देव अभियान के कार्यकर्ता सब गेल समय में पुलिस रोक लगोला पर किछु समय झड़प सेहो भेल छल। धरना में बैसक लेल जीविसा के प्रांगण भीतर प्रशासन द्वारा लगाओल गेल ताला अभियान के कार्यकर्ता सब खोलऽ चाहला के बाद झड़प भेल छलैक। जीविसा में तालाबंदी आ धरना के कारण आईसीयू जीविसा के कामकाज प्रभावित रहल। हिमालय युवा क्लब नक्टाझिज धौंसा के आयोजना में जारी जिला स्तरीय क्रिकेट प्रतियोगिता में आई इस्लामिक वेलफेयर सोसाइटी आ यूथ 11 जनकपुर बीच भेल खेल बराबरी में सम्पन्न भेल अछि। टॉस जीत कऽ पहिने बैटिंग केने इस्लामिक वेलफेयर सोसाइटी निर्धारित 20 ओवर में 7 विकेट के क्षति पर 96 रन बनौने छलैक। जीतक लेल 97 रन के विजय लक्ष्य पर यूथ 11 टीम 17 ओवर में 100 विकेट के क्षति पर 96 रन बनाकर बराबरी में आयल छल। आज खेल के मैन ऑफ the के मैच के रूप में इस्लामिक वेलफेयर सोसाइटी के तरफ से 4 विकेट लेनिहार पियांशु मल्ली के घोषित कयल गेल अछि। काल्हि राजर्षि जनक क्रिकेट टीम आ कुमरौड़ा टीम बीच प्रतिस्पर्धा हेतैक। हिमालय युवा क्लबक अध्यक्ष अरुण कुमार कुशवाहा जानकारी देने छथि। सत्तारूढ़ भारतीय कांग्रेस IT के विदेश विभाग प्रमुख डॉक्टर करण सिंह गौतम बुद्ध के जन्म स्थल लुम्बिनी में भारत के चाइक रहैत आयल बतौने अछि। राजधानी में आइ आयोजित एकटा कार्यक्रम में सिंह भारतीय सीमा क्षेत्र से 8 किलोमीटर के दूरी में रहल लुम्बिनी में अन्य देश लगानी करैत काल भारत के सेहो ओहि में उत्सुकता रहैत आयल बतौने छथि। ओ गौतम बुद्ध नेपाल में जन्म लेने रहितो भारत में ज्ञान आर्जन केने आ भारत में देह त्याग केला से लुम्बिनी में भारत के उत्सुकता रहनाइ स्वाभाविक रहल तर्क केने छलाह। लुम्बिनी के विकास में भारत की सेहो लगानी करऽ पड़त कहैत सिंह ओहि के लेल अपने प्रधानमंत्री मनमोहन सिंह संगे बातचीत करब बतौने छलथि। लुम्बिनी के बृहत्तर विकास करबा लेल अंतर्राष्ट्रीय सहयोग जुटाबऽ के सिलसिला में माओवादी के अध्यक्ष प्रचंड अमेरिका रहल समय सिंह लुम्बिनी में होबयवला विदेशी लगानी प्रति अपना सबक चाइक रहल बतौने छथि। कांग्रेसक नेत्री सुजाता कोइराला माओवादी नेतृत्व के सरकार मंत्रिमंडल विस्तार कऽ शांति प्रक्रिया भाड़ा खोजने आरोप लगौलक अछि। अपना सब कांग्रेस नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकारक बात उठा रहल समय प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई एकलौटी रूप में मंत्रिमंडल विस्तार करऽ से शांति प्रक्रिया के असर पहुंचेने ओ बतौली अछि। नेपाल प्रेस यूनियन जिला शाखा सदरमुकाम म्यांगलुंग में आई आयोजना के पत्रकार सम्मेलन में बजट कोइराला नेता सब शांति प्रक्रिया के लत्या कर विदेश भ्रमण में गेल प्रति आक्रोश सेहो व्यक्त केली अछि। अपने पार्टी के नेता सब रामशरण महत आ मीरेंद्र रिजाल शांति प्रक्रिया पूरा करऽ के समय में विदेश भ्रमण में गेल प्रति आक्रोश व्यक्त करैत कोइराला अपने काठमांडू घुरते पार्टी नेतृत्व संगे बात उठा बतौने छलै। सारा काम छोड़ कऽ शांति प्रक्रिया पूरा करऽ में धमाधम नेता सब विदेश भ्रमण केनाइ सँ जनता के निराश बनौने कोइराला के कहब रहल छलनि। प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई आइ अपन नेतृत्व के मंत्री परिषद छठम बेर विस्तार केलनि अछि। माओवादी के उपाध्यक्ष सेहो रहल प्रधानमंत्री भट्टराई अपन पार्टी के 6 आ छोट दल के तरफ सँ 1 कऽ 7टा मंत्री के राष्ट्रपति के उपस्थिति में राष्ट्रपति भवन शीतल निवास में आइ भोरे शपथ करौने छलथि। पार्टी के दोसर उपाध्यक्ष मोहन वैद्य पक्ष के लेल छुट्याओल गेल मंत्रालय में अध्यक्ष प्रचंड आ अपन पक्ष के नेता सबके प्रधानमंत्री में नियुक्ति केलक अछि। वैद्य पक्ष सरकार गठन के क्रम में मधेसी मोर्चा संग भेल 4 सूत्रीय समझौता खारिज नहीं होबय धरि सरकार में नहीं जाय के ऐलान लेने अछि। प्रधानमंत्री माओवादी सँ शिक्षा में स्थायी समिति सदस्य समेत रहल पार्टी के प्रवक्ता दीनानाथ शर्मा, पोलिट ब्यूरो सदस्य दुई लोकेन्द्र विष्ट मगर आ भीम प्रसाद गौतम के क्रमशः पर्यटन आ भूमि सुधार, सामान्य प्रशासन में केंद्रीय सदस्य राम कुमार यादव, शांति में सत्या पहाड़ी आ विज्ञान तथा प्रविधि में कल्पना धमाला के नियुक्ति केलक अछि। शरद सिंह भंडारी के विवाद में पारि कऽ राजीनामा देला के बाद खाली रहल फोरम लोकतांत्रिक के भाग में पड़ल रक्षा मंत्रालय में सेहो मंत्री नियुक्त करऽ के बतौला के बादो नाम नहीं एला के कारण आज शपथ कराब नहीं सकल प्रधानमंत्री कार्यालय स्रोत जनौलक अछि। छोट दल सबके तरफ से सद्भावना आनंदी देवी के नेत्री सरिता गिरी के श्रम मंत्री बनाओल गेल छनि। तहिना मंत्री सबके शपथ के तुरंते बाद राज्य मंत्री सबके शपथ के तैयारी कयल गेल आ प्रधानमंत्री के कार्यालय में राज्य मंत्री सबके शपथ कराओल गेल। प्रधानमंत्री के प्रेस सलाहकार रामरिझन यादव जानकारी देलनि अछि। पूर्व से पश्चिम राजमार्ग अंतर्गत सिरहा के मुसहरनिया में बसक ठोकर से मोटरसाइकिल पर सवार 2 गोटे के घटनास्थल पर मृत्यु भेल अछि। पूर्व से पश्चिम तरफ आबि रहल ना 4 ख 1479 नंबर के बस सिरहा के मुसहरनिया में जदू पर 5190 नंबर के मोटरसाइकिल के ठोकर देला के बाद मोटरसाइकिल पर सवार रहल 2 गोटे के घटनास्थल पर मृत्यु भेल अछि। मृत्यु होला में सिरहा विष्णुपुर पट्टी 4 रहनिहार 25 वर्षक विवेक केसी आ 23 वर्षक प्रवेश मगर रहल बताओल गेल अछि। ठोकर देने बसक चालक गोलबाजार पुलिस चौकी के नियंत्रण में रहल सहकर्मी गणेश शाह जानकारी देला अछि। भारत के उत्तराखंड के हरिद्वार में शांति कुंज के समारोह में भेल भागम भाग में कम से कम 22 गोटे के मृत्यु भेल अछि त अन्य 50 गोटे से बेसी गोटे घायल भेल अछि। भागम भाग के क्रम में बहुत गोटे गंभीर रूप में घायल भेला के कारण मृत्यु होला सबके संख्या बढ़ सकबाक अनुमान कयल जा रहल अछि। शांति कुंज में ओहि के संस्थापक श्री राम शर्मा आचार्य के 100 जयंती मनाओल जा रहल अछि आ एहि अवसर पर ओहि ठाम पैघ संख्या में समारोह आ यज्ञ आयोजित कयल जा रहल छल, जाहि के कारण ओतऽ एतेक भीड़ लागल छल आ एहि बीच मृत्यु भेल सब परिवार सबके 2-2 लाख मुआवजा देल जायत बताओल गेल अछि। आज जनकपुरक तापक्रम एखन जनकपुर के तापक्रम 25 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर से मुख्य समाचार। क्षतिपूर्ति के मांग करैत आइ धुनसा के लक्ष्मीनिया बाजार में स्थानीय बासिन्दा सब द्वारा चक्का जाम कयल गेल। धुनसा के बाल विकास में अध्यापनरत रहल शिक्षिका सब आंदोलित। आ हरिद्वार में भेल भागम भाग में 22 गोटे के मृत्यु। एहि के संग आजुक जानकी समाचार के सब बुलेटिन एहिठाम सम्पन्न भेल। जानकी समाचार के संग उपस्थित है तादर के लेल समाचार कक्ष के संपूर्ण सहकर्मी सबके संग हम दीपेंद्र सिंह विदा चाहब। एना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, कर सुनू, आजा हट कर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी सदखन अही सबके मन माटी कपन बाट ऐसा।